भेल कथी मन अच्छा गेलौ ए बिसरि जो 5 साल तक अपन जिंदगी बिसरि जो। इएह करऽ पड़तौ तोरा। ठीक। अखन तऽ हाथे भेलौ न, अखन माथा दबाबऽ के बाकी। माथा के मालिश कर, मालिश कर। करै छी। दुर्गा, नीचा कर। ए, आय, तू माथा दबै छै कि हमर माथा फोड़ै छै? दबाबै तऽ छियै। बढ़िया से दबो, मालिश कर। पीटल नहि कहै छौ, मालिश कर आराम से। हाँ, एने। हाँ, आहा। आराम से। नमस्कार मालकिनी, नमस्कार। नमस्कार। केना है? कथी भेलै? ए, रुक ना, बात करै छी, नहि देखै छी? सीधा खड़ा हो। कथी भेलै? मलकिनी, एगो काम पड़ल है अहाँ से। कोन काम? रे, अहाँ जे सबके सेवा करै छियै, हमरो एक मौका दियौ। कनिका ढौआके जरूरी है, 10-12 लाख के। अहाँके ई बुझल है तऽ हम ओहने ककरो ढौआ नहि दै छियै। आइ काल्हि हमरा ककरो पर विश्वास नहि है। देखै छियै कते ठक ठठेरी आदमी सब अबै है। मलकिनी, दोसर जकाँ हम नहि छी। हम तऽ अपन जमीनके लाल पुर्जा लऽ कऽ आयल छी। अहाँ धरौटीमे राखि लू आ हमरा 10-12 लाख रुपैआ दऽ दियौ। 10-12 लाख? हँ। कते जमीन है? जमीन है, 4 कट्ठा गोरहा खेत है, 1 बीघा है अथी उपजाऊ वाला, 4 धुर घरारी है, बसबारि के सबके लाल पुर्जा जमे कुछ हो। एगो विश्वास लऽ कऽ अयली। घरारी के है ना? हँ, घरारियो के। हालांकि आइ काल्हि खेत तेत नहि बिकाइत रही, ताहि दुआरे घरारी के है। हाँ। ए, कतऽ? खेत दिसन घूरे जाइ छी। अरे नौकर! कथी? अतऽ खड़ा भऽ के कथी करै छी? छोटकी मलकान जोरे जो। जी। हाँ, ओकर रक्षा करिए। ए, ओकरा लेने जो। चल। हाँ, अगाड़ी पछाड़ी करिए, नहीं तऽ टंगरी तोड़बो हम। मलकिनी, यार देखियौ ने की के। देखियौ, ढौआ तऽ हम देबै, लेकिन 10 लाख कर्जा लिए के लेल 30-40 लाख के संपत्ति होबऽ के चाही धरौटी में है। देखियौ मालकिनी, जते खेत पथार बसबारि सब है, सबके लाल पुर्जा है ओहिमे। आ ओकरा जे बेचबै तऽ 40-50 लाख रुपैआ ओहिसँ बेसिए देतै, बुझलियै? 40-50 लाख? हाँ। अच्छा, ठीक है, लेकिन एकटा बात, अहाँ ई पैसा चुकेबै केना? महीने महीने लेब तऽ महीने महीने ब्याज देब आ नहि सालमे लेब तऽ मुड़ि से सुधे सधेने जेबै। हम तऽ कहबै महीने महीने लाउ हमरा ब्याज। होतै। जे सुइ देतै से अपन देब जहिया हैत, लेकिन ब्याज हमरा महीने महीना चाही। पैसा हमरा अपन टाइम पर जे लेने छी अहाँ, ताहि टाइम पर चुका दिए के चाही। मलकिनी। नहीं तऽ अंजाम पते है। मलकिनी, अहाँ विश्वास करू, हम अहाँके पैसा सधा देब। महीने महीने अहाँके ब्याज दऽ देब। हमरा लाल पुर्जा यहाँ राखि लू घरौटीमे आ हमरा ढौआ दऽ। अच्छा, ठीक है। अहाँ एते कहै छी ने तऽ हम अहाँके ढौआ दिअ लए तैयार छी। हम कनी देर में बैंक जाइ छी, पैसा निकालि के राखि देब, साँझ में आबि कऽ लऽ जेबै। होतै। ठीक है? होतै। अच्छा, ठीक है, जाउ, भऽ गेलै। इएह जा, इएह पूरा भऽ गेल। अपन काम भऽ जेतै आब। अंगना के नीपऽ पड़तै गोबर माटि से। सब दिना बौले उखड़ै छै। नीप देबह ने पूरा। माय गे, आइ फेर कतऽ जाइ छथिन? कतऽ के प्लान छै? तोरा बाजा नहीं पड़तो, बुझलह? बैगने 10 लाख रुपया लऽ के बड़का सौदा कराए जाइ छियै। 10 लाख? हाँ। कतऽ से लाबलखिन 10 लाख? ओते दिमाग में टेंशन नहीं ले। कतऽ से लेबै नहीं लेबै, हमर काम है। हम जे करै छी अपन सौदा, हमरा करऽ दे। तोहर काम है खाना बनाबा, खा आ सुत। हाँ, हमर काम कैले रहे तऽ खाना बनाओ, खाओ, आ सुतू, एकरे टा काम छै बाहर। हे, दिमाग ह छोटका दे, बेसी बात नहीं अटतो। हम देख केहन बड़का भारी सौदा कऽ कऽ बिजनेस करै छियै, से बात के गप है। अखनी चुपे रह, हम चल लिअ। गे बुढ़िया के 10 लाख टका कतऽ से एलै? कि मर्दवा ने पठा देलकै? कि बुढ़िया टोला पड़ोसा ककरो से कर्जा नहि लेलकै? बुढ़िया तऽ कतौ के नहि छोड़तै, बिलटा के छोड़तै, हमरा बुझाइ छै तहिना। या नहि एतऽ बान्हि दै छी, देखियौ नीकसँ बान्हने हूँ ने। झूठो के अहाँ एकेटा काम में लागल रहू। आ गोबर जे राखल है से के फेंकते? ए, बेसी हमरा लग मुँह नहि चलाउ, से बुझलियै? अहीं के कारण से हम कोनो काम नहि कर सकै छी, नहि खेत ने का नहि अइलका। झूठो के काम ने हमरा फंसैने छी। तऽ आइए भेल ने, आइ के बाद फ्री भऽ जायत। अहाँके जएह काम मन पड़त सएह काम करत। जाउ, फेंकू गो गोबर। हम किया नहि गेली अहाँके करनामा सब? आइ हमर बात रहितिन करैत नहि तऽ एना नहि होइत। हाँ, तऽ आइ आइए भेल, आइ के बाद अहीं के बात करब। करही बात अहाँके। खो ना। शिवा बुआ हो। के है? ए काका, एला? हाँ, एलियै। केना छै सब? सब तैयारी छै ने? हाँ सब तैयारी है काका। असगरे है और आदमी? जाओ महाराज, आबै छौ सब, आबि रहल छै। आबि रहल है ने? हाँ, फोन केने रहे। सुने ने, एगो बात कहै छै, देख पैसा के तोरा कते जरूरी छै, इमरजेंसी छै, बुझल कि नहि? अगर जे लेट करबह तऽ जो छौ बैंक में सब डूबि जेतऽ। ताहि दुआरे पैसा के जे लेनदेन हेतै ने, हम अपने करबै। ओ सब बड़ी चलाक, बड़ी तेज पाइ वाला लोक ओहिने होइ छै ने। कहै छलै जे 1-2 लाख और घटाउ, तऽ घटेबह तऽ 3-4 लाख बचत। नहीं नहीं काका, जे बात फाइनल भ गेल ने ओते पर केना होतो तू बेचा दह। हाँ, तऽ तू हमरा में छोड़ि दह, केना घुमबऽ पड़तै ओकरा हम घुमा लेबै। उ तोहर काम भेल, हमरा जते कहने छ ने तते से हमरा मतलब है। बस भऽ गेलै, एहने रह, अबैत हेतै। ये फारा भेरा ई है चार करती। ए कत गाड़ी गाड़ी भगी छै, सुन गई छै। देखी बड़ी मुश्किल से ओकरा हम बात मानने छियै, तू अपने से कुछो नहीं बजी, हमरा सब चीज छोड़ दे, नहीं तो बनल बनायल काम बिगड़ जतो। हम कुछो नहीं बजबो, तो ही जे करबे से करबे, ढौआ हमरा लग। बस तू खाली पैसा दिहे, आ पैसा की केना करबे, कते दिए के वो हम जानै छी। ओते चल या तू चिंता कनिको नहीं कर, बुझल ने? हम अकेला चिंता करब। यहाँ सब है। नमस्कार। नमस्कार, आबि गेल बुआ। नमस्कार। अहीं छी किने वाला फार्म? जी हम ही छी। के बजी से काम बिगड़ जतो। बौआ नहीं बुझल ना त सब चीज समझा देने छी बौआ, सारा बात देखा दे छी। भैंसी देखबै आ की देखबै, सब की ठीक छै बौआ, देखने छै। हम देखने छियै, बस भ गेलै, हमर फुआ नहीं देबै। काई गो माल चाल है कनिका देखी वाह वाह। नहीं नहीं देखो ले त ठीक है रे। तू चुप पर, चुप पर। मानी बुझल जते देखै छी ना ई घर सब बान्हल जते संपत्ति पूरा सहिते है, आ माल जाल 20-25 टा। ए अपने के नहीं लेके विचार छै ने तो छोड़ देल। नहीं नहीं केहन बात कर, एकरा कोनो फालतू नहीं छै, अने बेसी भेल छै, अने सौरा वाला चीज छै। अरे एकटा से दूटा और बढ़तै, फायदे फायदा। यो लेबै, बुझली ने बात? हां हां त कहली त पाइ करी अन्ने छी तब अन्ने है, अन्ने छै रे। हां त लाउ न त। चुप न हो तू, कहली हमरा पैसा त देबी त तुरंत दिए पड़तो, बात भेली त। अच्छा ठीक है। नहीं त हे दूसरो आयल छै गई की? नहीं नहीं से बात एक नहीं घंटा बाद आबे वाला छै। ये अपने नहीं अगताउ ना, लेबै के ढौआ ल के आयल छी। बस अहाँ के साइड में एबे, साइड में जरूर अपना से बात कर लै छियै। हां आ गनले हेबे त लाब ना। नहीं रुक ने, ओना कथी तू करै छ, चलू एना करै छै ने, दीदी के घर पठा न द, अपना सब बात कर बाद में गिन लेबै। अच्छा पठा द फुआ, तू घरे जो बुझले, कागज सब पूरा रेडी है। हां तोरा मात्र साइन कर पड़तो बुझले। एमे हम बात सब के आके छी त जल्दी से देख छी फुआ केना पिना पिना एक बोलो दोसरो गलती है, काम बिगड़ जतो तो लेने के देनी पड़ जाए। नहीं नहीं अखनी हम जाय छी कने घरो का काम काज। बात तो बढ़िया रहते कि सामने में सब कुछ लिखा पड़ी। तू कथी ले ना करै छ हो, हमरा पर भरोसा विश्वास नहीं छ। अब ओते माल जाल है त घास भूसा कर पड़ले ना। तीन गो बच्ची आरो बीमार है, मर जत त अपन कर। ठीक है त कर के बजबिया तोहर कनिया। नहीं नहीं त तू पर पर बजी हो गेल। अदे पठा दिलु कोन दे जो तू जो और महिला आदमी की रास्ता करते देख लेलिए या अबै जाइत रह। ए देखते चल जी सब अपने बहुत हो गए। ठीक है ठीक जो ए जा कनिया से बात क के आ पेपर लक भेजा। हो हमरा कन्या के हमरा विश्वास नहीं होय, एना कर न बजा ले छी सामने में सब कुछ कर। कोन आदमी छै मौगी मेहर के बात में रखते, तेहला आदमी छै ने, हमरा पर विश्वास नहीं छै, तेहला आदमी ओकर आदमी छै त विश्वास भेला ने। अल्लाह ठीक है मौगी लेबो रुक कर हमरो दिन मर ई कोन बात भेले तोर छै में हमर 1 लाख कमीशन नहीं बताई खेला बा 5 भेले ने छै आका। हमरा की बुझाया तू केना बेसी मारने छ की? मर तो मेहनत के लिए हम त हम केतबो मारली, तोहर जे बात भेल छ ओइ में नहीं देबे तब ने थोड़ा ओमे से पैसा निकाल के पहले लाबा ना, चलो ते फेन नौटंकी नहीं कर ना। ए तोरा सन केना के रखने है पाए मौगी मेहर का पैसा रखला यार दिक्कत छै। 25,000 धर बुझल, अब एमे देखबो नहीं कर, बाकी 75 काल सब किछ पास भए पेपर बन जेते ने तब बैग हम ओकरा दऽ के आबै छियै ने। दऽ आब आबै ने तू जा। ए बुढ़बा तोरा सन सन दलाल के हम चढ़ाबै छियै। सुन ना काल्हि हम सारी करवाइए दियो ला। बुढ़ा मजा आ गेल, लेकिन मजा तोरा की गेलो, मजा तऽ हमरा आबि गेलै रो ओहिमे। सोचै छलियै सार जार में भूखे मरब, लेकिन तरतरा के तते फायदा भेलौ ने। छापि देली तऽ कह कह कत जब लेगा रे एहि सीजन में ने हमरा बड़ फायदा भेलो। बाते बात में सोचने तो चलिए 5 लाख बचेबै, 5, लेकिन 3 लाख तो बच गेलै रे। बात बुझली? 3 लाख तब साहब बुढ़बा तू 3 लाख ले ले, हम 1 लाख देले हैं? गद्दार आदमी। अच्छा पार्टनर के साथ गद्दारी के ले। साला मेहनत के लिए हम घूम घूम के बुएलिए, तोरा साहब बोरे हमने मेहनत के लिए कि अपना दीदी के फंसा देलिए। से तो सर मुँहे देख के लगे छी यार। हाँ तो दलाल जी केना ने चिन्हल को। सर तोरा ओहि में से 50,000 रुपया आरो हम। अरे देबौ? हाँ। 1 लाख देबौ, लेकिन जाइ छी हम तोरा दीदी के कहबो जे 2 लाख रुपया खेल। चुप सर, दोसर बाजी से सर हम कुत्ता के the देबे कमीशन, लेकिन तोरा नहीं देबो। तू सर दोस्ती करे लायक आदमी है ना। बुरा पटना, बुरा पटना। एक मिनट सुन सुन। 3 लाख तू धमके गिरो। तू 3 लाख रुपया खेले ना? हां खेलियो। तोर भेल भेले ना हमर? हमरा नसीब में 1 लाख छले भेले हमर। 1 लाख रुपया तोरो बचलो। अला ए ए दोस्ती पार्टनरशिप टूटक नहीं चाहिए, ठीक? हाँ तो हमरा व्यापार हिसाब से दूसरों का रख सकते। नहीं दलाल एक बात कहिया कदी बदले ना कदी एकटा बात कहि बहुत तू बहुत कमीना छे। 3 लाख रुपया मार ली है आ कोन होटल में लगा सारा ये ठर्रा पे जे रहा। तोरा कहलियो चल बाजार में। हाँ। तू चूरा मुड़ी खिया जा सार बक्सा। तो ले ना तू 3 लाख मार ले तो अब तू होटल में दिए ले। चल